कहबाक लेल तऽ विपक्षी दल सब बड़ा सहजतासँ इंडिया गठबंधन बना लेलक, मुदा एहि गठबंधन में शामिल दल सब में सीट शेयरिंग पर झमेलाक पूर्ण आसार छै। हालांकि बिहार एहि झमेलासँ बहुत हद धरि पार पाबि चुकल अछि। एतऽ सीट बंटवारा के लऽ कऽ कोनो परेशानी नहि छै सेहो कहल जा रहलैए। कहल तऽ इहो जा रहलैए जे बिहारमे सीटक बंटवारा सेहो भऽ चुकल छै, बस औपचारिक घोषणा हैब शेष छै। से विपक्षी गठबंधनक सीट शेयरिंगसँ संबंधित सबटा मामला एहि वीडियोमे सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर पर स्पेशल रिपोर्ट। हम छी अक्ष। असल में विपक्षी गठबंधनक संबंध में कहल जा रहल है जे ई गठबंधन मने इंडिया जतबे सहजता से बनि गेल, सीटक बंटवारा में ततबे घमासान भऽ सकैत अछि। मुदा बिहार में संभवतः एहन नहीं हैत। एकर मुख्य कारण विपक्षी गठबंधनक घटक दल सब में एहिठाम नीक तालमेल देखल जा रहल अछि। एकरा एना सेहो कहल जा सकैत अछि जे नीतीश कुमार विपक्ष के एकजुट करबाक कठिन काजक शुरुआत कयलनि तऽ लालू प्रसाद यादव कांग्रेसक शीर्ष नेतृत्व सँ बेहतर तालमेल बनाकऽ कम से कम बिहार में सीट शेयरिंग के लफड़ाक आशंका दूर कऽ देलनि अछि। मानल जा रहल छै जे बंगाल, यूपी आ महाराष्ट्र में विपक्षी दल जरूर सीट बंटवाराक पेंच सोझराबा में ओझरा सकैत अछि, कारण महाराष्ट्र के छोड़ि कांग्रेसक एहि स्टेट सब में कोनो खास जनाधार नहि छै। एम्हर बिहार में आरजेडी आ जदयू जमीनी स्तर पर मजबूत अछि आ एहिमे विवादक सेहो कोनो गुंजाइश नहि देखाइत अछि। से खबरि ई अछि जे मुंबई में विपक्षी दल सभक तेसर बैसार सँ पहिने बिहार में विपक्षक बीच सीटक बंटवाराक प्रारंभिक खाका तैयार भऽ चुकल अछि। मने एनडीए उम्मीदवार सभक खिलाफ विपक्षी गठबंधन एकहिटा उम्मीदवार देत। लालू यादव एहि संबंध में बीतल दिन दिल्ली में भोज खाय घर आयल राहुल गांधी के सेहो जानकारी दऽ चुकल छै। सूत्र सभक मुताबिक बिहार में लालू कारण सँ राहुल गांधी निश्चिंत छथि। ओहुना भितरिया खबरि ई छै जे कांग्रेस के जतबे सीट देबाक बिहार में योजना बनल छै, ओहिसँ दुइएटा बेसी सीट कांग्रेस चाहि रहल छल, मुदा एहिसँ लालूक पार्टी अर्थात आरजेडी के नुकसान उठाबऽ पड़तै से कांग्रेस सेहो बुझैत अछि आ कांग्रेस ई नहि चाहैत अछि जे मजबूत जनाधार वाला आरजेडी के कोनो नुकसान हो। अहाँ सबके मोन हैत जे साल 2019 लोकसभा चुनाव में नीतीश कुमारक पार्टी जदयू एनडीए के हिस्सा छल आ तखन बीजेपी बरोबर सीट जदयू के भेटल छलै। मने दुनू दल के 17-17 टा सीट हिस्सा में आयल छलै, जखन कि लोजपा के 6 गोट सीट देल गेल छलै। से एकर परिणाम सेहो शानदार आयल छलै। बीजेपी अपन कोटाक सबटा सीट पर जीत दर्ज केने छल, जखन कि जदयू के 16 गोट सीट पर सफलता भेटल छलै। तो ओतहि चिराग पासवानक नेतृत्व वाला अविभाजित एलजेपी सेहो अपन कोटाक सब सीट निकालि लेने छल। मने एकरा एना बुझियौ जे बिहारक कुल 40 टा लोकसभा सीट में सँ 39 टा सीट एनडीए खाता में गेल छल। ओतहि जब 2019 चुनाव में महागठबंधनक प्रदर्शन पर गप करी तऽ कांग्रेस 9 गोट सीट पर अपन उम्मीदवार उतारने छल आ मात्र एकटा पूर्णिया सीट पर जीत दर्ज कऽ सकल छल। तहिना सीपीआई एमएल 4 सीट पर उम्मीदवार देने छल, मुदा कोनो सीट जीत नहि सकल छल। ई बात अलग जे एकटा सीट पर एकर उम्मीदवार दोसर स्थान पर रहल छल। आरजेडी के अगुवाई वाला महागठबंधन में 20 सीट पर आरजेडी, 9 टा पर कांग्रेस, 5 टा पर उपेंद्र कुशवाहाक तत्कालीन आरएलएसपी, 3 टा पर जीतन राम मांझीक पार्टी हम आ 3 टा सीट पर वीआईपी के उम्मीदवार छल। वाम दल तखन संग नहि छल। भाकप्पा माले 4 गोट सीट पर उम्मीदवार उतारने छल। से पटना में 23 जून का विपक्षी एकताक बैसार के बाद जुलाई में लगातार नीतीश कुमार लालू प्रसाद यादव से भेंट केलनि अछि, जाहि के लऽ कऽ कतेको तरहक चर्च होइत रहल। मुदा जँ सूत्रक मानी तऽ एहि भेंट घाटक जड़ि में सीट बंटवाराक फार्मूला तैयार करब छल। से आब जे सूचना भेट रहल अछि ताहि अनुसार कुल 400 सीट पर ककर कतेक उम्मीदवार हेतै ई तय कऽ लेल गेल अछि। सीट शेयरिंगक फार्मूलाक तहत आरजेडी आ जदयू बराबर सीट पर लड़त, जकर अर्थ ई भेल जे ई दुनू पार्टी अपना अपना लेल 15-15 टा सीट रखलक अछि। तऽ ओतहि कांग्रेस के 8 टा सीट देबऽ पर सहमति बनलैक अछि। 2 टा सीट वाम दल के देल जेतै, जाहिमे माले आ सीपीआई अछि। कारण सीपीआई 2019 में बेगूसराय से जेएनयू पूर्व अध्यक्ष कन्हैया कुमार के टिकट देने छल, जेकि तेसर स्थान पर रहल छलाह। तो ओतहि माले के एकटा सीट सुनिश्चित छै, जतऽ सँ पार्टीक उम्मीदवार पछिला बेर दोसर नंबर पर रहल छल। हालांकि एखन इंडिया गठबंधन दिस सँ सीट बंटवारा पर अंतिम मोहर लागब शेष छै, तें सूत्र सबसँ भेटल जानकारी के अंतिम निर्णय मानि लेब सही नहि है। मुदा ई तऽ सत्य छै है जे बिहार में इंडिया गठबंधन के राजद आ जदयू लीड करत। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठायब तऽ हमरा सबके नीक लागत। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर, कैमराक पाछाँ सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।